करै छी खेती यौ, मिथिला मधेश मे है अपन बस्ती यौ। हम एक छोट मोट किसान छी भैया, और खेती करै छी और खेती कऽ के अपन गुजर बसर करै छी। करी है किसानी सैया, दूर से निहारब हम। यो हमर सैया जी, यो आउ ना, खाना खा लिया ना, बाद में खेत के पटाइब। हाँ हाँ, आबि रहल छी, आबै छी। कोन जरूरी छलै अहाँ कते धूप में आबे के, कहू तऽ? मेचाने पर रहती, हम ओते आबि के खाना खैती। केहन बात करै छी हमर राजा जी? अहाँ रवि रौदा ने, हम रवि ठंडा ने, आइ नीक वाला बात छै? हमर कहे के मतलब ई छल कि अहाँ ठंडे में रुकते, हम ओते आबै छली। चलू, आब ओते बेसी अहाँ रौदा ने रहै छी तऽ हमरा ओकरो ते नीक लगे। चलू। अच्छा, पहिने चलू। खाना खा लिया, के भूख लगल। चलू। आउ। गोलू। हाँ मालिक। एक बात तोरा से कहे के है। कहो ना मालिक। बेलना सिकुला वाली के चिन्है छी? हाँ हाँ। अरे वो हमरा दिल में बस गेल, दिल में। चल, बैग उठा, बैग उठा। जो भी कर, लेकिन वो हमरा हर हाल में चाहिए। भऽ तऽ मालिक। की बुझली? भऽ तऽ मालिक, भऽ जेतै। हर हाल में चाहिए। यौ मालिक, एकरा लग तऽ पैसो बाकी है अपन। की कहलिए? पैसो बाकी छै ओकरा लग। पाई बाकी है? हाँ मालिक। चिल्ला, बेलना चकला पुरवाली पर अपन पैसा बाकी है। यह मौका है, यह मौका है। चल, अखन के अखन ओकरा घर चल और पैसा मांगबे, आ पैसा नहीं देते त अपन दिल बात करै छी अहाँ आँय? एते धूप नहि यहाँ, भरि भरि दिन एते रौदा ने खटै छी, हमरा नहि नीक लगैया। ओते मेहनत केला के बाद भी भगवान कतऽ चलि गेल है? एते अपना सबके एते दुख तकलीफ दै है। अरे अपना भरि तऽ हम सब काम करिए रहल छियै ने, आ किया हारि मान गेलियै? अरे अपनो और के दिन दुनिया घूमते, भगवान पर भरोसा रखू। की भगवान दिन दुनिया नीक करतै? आँय? देखै छी पड़ोसिया के नीक साड़ी पहिनने, नीक खाना खाइत, हमरा करेज फटैया। आँय? एगो साड़ी हम पटलावा एहि 6 महीना से पीने छी हम। है बेला चकलापुर वाली, अहाँ अते जे कनबै, हमरो करेज फाटि जायत। अरे अहाँ सब्र रखू, अपना और के भगवान नीक दिन दुनिया करबे करते। के देह में लागी रे ई हगिया। ए हे बेलना चकलापुर वाली, ए हे ये। हाँ काका, की कहै छथिन? कहलियऽ, तोहर घर वाला कतऽ रहै छ? घरे पर रहै छै, मालिक के खेत लेना है ना, उहे उपजाबै छै। हमरो खेत में बहुते खर भगल छै, कनी कमा देते से नहि हेता? कहाँ ओकरा फुर्सत होइ छै? फुर्सत होती तऽ हम कभी कमा दिया लागे। हाँ ठीक छै, लेकिन ध्यान पर कहिए टा दीह। ठीक छै काका, हम कहि देबन। ठीक छै, ठीक छै, जा। ठीक छै मालिक। अभी मौका यऽ। सही है, कहली यह मौका छै। बहुत अच्छा मौका यऽ अभी। कहली कि सुनै छियै, जाइ छी हम हाट, आ ओतऽ से कनी मालिक लग पाइयो लऽ लेबै आ कुछ कुछ सब्जियो लऽ लेबै। अहाँ बहुते दिन से कहै छलियै एगो फेरन लवली लाबै लए, एगो फेरन लवलियो नेने आयब अहाँ लए। की हम फेर लवली लगायब? रोटी पर नून नहीं जोड़े, हम फेर लवली लगायब? नहीं लगबे फेर लवली। केहन बात कर छियै? देखियौ तऽ, अहाँ कते सुन्दर छलियै गा, कते दिन से कुछो नहि लगाबै छियै, एगो फेरन लवली ला की होतै? हम नेने आयब। अच्छा छोड़ू ई बात सब। खट्टर काका मिलल छलियै। हाँ। कछला कनी धान कमा दिया ले, कनी जाके कमा देती ना। हे, उ बढ़िया आदमी नहीं है। पिछला बेर ओकर धान कमा देलियै तऽ अखन तक पाइ नहि देलक। आ अपना मालिक के एते काम है, हम दोसर में जाउ काम करे ला, उ हमरा टाइम पर पैसा नहि देत। नहि बुझै छियै अहाँ गप के। अहाँ अपन काम करू, हमरा जा हम दियौ। सब कुछ बुझै छियै। गाँव समाज ने रह के कथी हेल्प कर देबी तऽ कथी भऽ जेतै? हैं, केकरा नहीं बिगड़ता लागि जाइ केकरो से? हाँ, केना ने बेगरता लागते? अरे बेगरता लागल तभे ने हम अहाँ सबके पैसा देली। की रे चिल्लर, पैसा देने छियै ना? हाँ। हैं, कहिया देबै हमर पैसा? अच्छा मालिक, भऽ जेतै पैसा, कुछ दिन के टाइम दियौ, कुछ दिन के बाद अहाँके पैसा दऽ देबै हम। नहीं मालिक, बहुत टाइम लेले, 5,000 के 25,000 भऽ गेलै। सही बात कहि रहल छी रे। 5000 रुपया तोरा देने रहियो, आय अखन पूरा 25,000 रुपया भऽ गेलो। हैं, घरो घरारी बेचबही तऽ तोरा 25,000 रुपया देल हेतौ। मालिक, बोल कहिया दै छी? टाइम दे जल्दी। मालिक, दऽ देबै। मालिक नहि चलत, एक बेर बतैयो कहिया देबै, टाइम लिअ एक बेर। मालिक, राति खाइ छी तऽ दिन ला सोचै छी आ दिन खाइ छी तऽ राति ला सोचै छी। अभी तऽ हमरा लिए एको रुपया नहि कि हम देब मालिक। अरे ओहिना सोचब ने, हैं? ई 2 कौड़ी के इंसान फटीचर अहाँ के घर वाला लायक है? आय देखियो, ई फाटल साड़ी अहाँ पहनने छी, एको रत्ती नीक लागैया? अरे जे अहाँ के साड़ी तक नहीं जुमा सकैया, उ अहाँ के नीक से मेंटेनेंस केना कऽ सकैया? आ कर्जा केना से देतै मालिक? कर्जा केना से सधा सकैया? मालिक, ओहन बात नहीं बाजू, केनो है तऽ हमर घर वाला है, हमर दोसर के कुछो नहीं चाहिए। अरे हाँ, ई अहाँ के घर वाला या? आँय? हाँ। तऽ ठीक छै, देखै छी कि यही अहाँ के घर वाला हमर पैसा केना के सधाबैया। 4 दिन के मोहलत दऽ रहल छी, अगर 4 दिन के बाद हमर पैसा नहीं देलियै अहाँ सब, तऽ अहाँ बुझते छै कि हम की कऽ सकै छी। की बोलू? हाँ मालिक। चल। चलू। चल रे, चल। 4 दिन, 4 दिन। अच्छा चुपू ना, चुपू ना, चुपू ना। कतऽ से दै मालिक के पैसा? की करू हम? मन होया जहर मर खा के मर जेती, नहीं तो फांसी लटका के मर जेती। पैसा भर के चारा कोनो नहीं, अपना सबके पास कोनो नहीं चारा। अच्छा अहाँ चुप रहू, हम जाइ छी बाहर कमाइ ला, हम कमा के ओकर पूरा एक एक कऽ के पैसा चुका देबै। अहाँके नहि कानू, अहाँ कानै छी तऽ हमर छाती फटैया। हाँ तो कोनो काम काज नहीं छी सिखने, कोन काम करबी अहाँ? हम मजदूरी करबै, जे हेतै से करबै, लेकिन हम ओकर के पैसा सधा देबै, एक एक रुपैआ के सधा देबै। अहाँ कानू नहि, अहाँ चुप रहू, हमरा जा दिया। हे भगवान, हमर घरो वाला नी कोनो काम काज सिखने है। मालिक, तब की सोचलिए, पैसा के जोगाड़ भेलै कि नहि? हैं? मालिक, हमर घर वाला गेलिए हम बाहर कमाए लागी, ओ पैसा पठौतै तऽ हम हिनकर दऽ देबन। अहाँके लगैया कि 2 कौड़ी के इंसान फटीचर पैसा कमा सके है? आँय? अरे जे अहाँके ई साड़ी नहि जुमा सकैया, अहाँ हमर अथी अहाँके घर वाला हमर पैसा केना सधा सकैया? मालिक, एहन बात नहीं बाजू, हम गरीब छियै मगर इज्जतदार छियै, ओना नहीं बात करू हमरा से। अच्छा, बहुत इज्जतदार छियै ने, तऽ हमर पैसा दऽ दिअ ना, पैसा दऽ दिअ ना। मालिक, पैसा जो रहती ना तो हम एते बोली सुनबे नहीं करती। देखू, अगर हमर बात मानब तऽ हम अहाँके पूरा पैसा माफ कऽ सकै छी। एहिके लेल अहाँके हमर बात मानऽ पड़त। 25,000 रुपया हम माफ कऽ सकै छी। हाँ, और ओतबे नहि, अहाँके ई फाटल साड़ी जे यऽ ओकरा चेंज कऽ कऽ नया नया साड़ी दऽ सकै छी, गहना गुड़िया पूरा छाड़ि सकै छी अहाँके। बस अहाँके हमर काज करऽ पड़त। मालिक, कौन सा काज? अरे सब कुछ अहाँ जानै छियै आ तैयो अंठा रहल छियै। हमर मालिक, कहै हाथ के छोड़ू हमर। अहाँके हाथ छोड़ू रे चला। हाँ मालिक। लऽ के आ, ई लिअ लहंगा। पता है कते के है? पकड़ू, पूरे 50,000 के लहंगा छै। अरे पूरा जीवन में अहाँ नहीं पहन सकै छी एहन लहंगा। नहीं मालिक, हम नहीं लेबे, हम लहंगा नहीं लेबे। अरे केना नहीं लेबे अहाँ लहंगा? अरे अंदर से अहाँ के मन करे है, लेकिन ऊपर से कहै छी कि नहीं लेबे। खैर कोई बात नहीं, ई लहंगा हम अहाँ के दऽ कऽ जा रहल छी। अगर ई लहंगा अहाँ पहन के हमरा ऑफिस पर आबि गेलियै तऽ हम बुझि जेबै कि अहाँ हमर बात मानि गेलियै। अगर नहीं पहन के एबै तब अहाँ बुझिते छियै, ओहिसँ आगो बढ़ि सकै छियै। चल चला। चलो मालिक। मालिक की कह के गेलियै ओकर मतलब नहीं हम समझलियै, लेकिन जे कहलकै से सही बात कहलकै। 50,000 अपना जीवन में नहीं पहन सकै छी। लेकिन मालिक हमरा 50,000 के लहंगा देलकै देलकै। ई तऽ कते नीक लगबै ने। ई साला बंदूक पर एकरा कऽ के छोड़ि देतै आँय। जते कतौ मौगी के देखैया ई ते ओकरा पीछे पड़ि जाइ छै। मालिक के देलकै लहंगा हमरा। तू ओकरा चक्कर में पड़ल छ। तऽ ई जे छै जतऽ भी कतौ अकेले औरत के देखै छै ओकरा पीछे पड़ि जाइ छै। ई ओकरा जिंदगी बर्बाद करके छोड़ि दै छै। ओकरा ओकरा पीछे तू नहि पड़, बड़ खराब आदमी छै ऊ। बहुते नीक इंसान छै मालिक, ओन ओन जकाँ नहि छै से बुझलखिन। अपन ज्ञान अपना पास रखी। ए ओकरा ठीक से तू जे जानलह नहि, तू ई बुझलह ना। ओकरा हम अखन तो कहै छियै सम्हलि जा, ओकरा चक्कर में नहि पड़ तू अखन। हे बेसी नहीं बजथिन आय। अभी तऽ हमर दिन दुनिया नीक होय वाला छै। हिनकर के करेजा क्या फटी छन, क्या करेजा फटी छन? आँय? हमर करेजा नहि फटैया, अहाँके समझाबै छी बुझाबै छी, बुझि जाउ। जहिया से हम बियाह शादी कऽ के एलियै घर ने तहिया से हम 6-6 महीना से ये फटलबा साड़ी पिन पिन के हम रहै छी आय। कहाँ दऽ हिनकर माया लगै छन तऽ कहाँ दै कर से दऽ दै छनि एगो साड़ी हो नहि छन आय। अभी तऽ दिन दुनिया हमर बदलऽ वाला या तखन नहि लेन। बड़ खराब इंसान छी कहाँ दुना भग जाके इंसान नहीं तऽ। ए, नीक बात समझाबै छै समझ जा। बुझलह अपन ना? ज्ञान अपने पास रखथिन, हमरा केकरो ज्ञान के जरूरत नहीं छै। जा अपन भोगने तऽ अपने भोगबह तू। जे ओकरा चक्कर में जहिया तू पड़लह न तो बर्बाद ने निश्चिते छ। जा अपन जे करबाक छै करऽ अपन। जाइ छियै सबसे पहिले ओहि साहूकार के मुंह पर पैसा मारबै जे हमरा कनिया के सामने में हमरा बेइज्जती केने छलै। ओकरा बुझाइ छलै कि ओकरा बुझे पैसा नहि हेतै कमायल। जाइते मातर मैनेजर के पोस्ट पर नौकरी लागि गेलै। आब हमरा नीचा 10 गो लेबर खटे है। आब हमरो कनिया ऐसो आराम के जिंदगी जीते। आके धरा धरा गोली चल खिसरा के चौक पर, धरा धरा गोली चल बढ़िया के चौक पर, नाचे पर तो छौड़ी तोरा राइफल के नोक पर। ई की कर रहल छी? वो भी गायल मर्द के साथ दारू शराब पी के। कनियो शराब नहीं आयल अहाँके? हम अहाँके लेल देश परदेश गेली, की की करम ने केली, रात के रात नहीं बुझली, दिन के दिन नहीं बुझली, और अहाँ अतऽ नाचि रहल छी। माफ कर दिया हमरा, हमरा से बहुते बड़का गलती हो गेलै, माफ कर दिया। अच्छा अहाँ के माफ कर दी। अहाँ माफी के लायक काम के लिए ना। हम अहाँ के माफ तऽ की अहाँ के शकल तक नहीं देखे ला चाहे छी। नहीं नहीं माफ कर दिया हमरा। कौन है बे? तब पार्टनर अपन तऽ सब काम भऽ गेलै। सुनू ना, ना, हम बात कोनो बात नहीं सुन सकै छी। नहीं छै। हम अहाँ के कहै छी हम हद से अपना आपा खो देने छी। अहाँ हमर पीछा छोड़ दियौ, अहाँ जाओ। हमरा माफ कर अहाँ दिया। चरित्रहीन औरत छी। सुनू ना, हम पर लगे के आगे प्यार कर रहे छी। साइड हो जाओ वहाँ से। हम अहाँ के शकल देखै ला नहीं चाहे छी। कौन पाप हो गेलै हमरा से, कौन पाप कथी हम कऽ देली भगवान हो।